आइ काल्हिके युग एते बदलि गेलै हन की कहू। आइ काल्हि काल्हि रिसेंट एकटा छौड़ाके देखलहुँ हन, मोछके पमनी एते टाके हेतै लगभग, आओर पोरकियो एतबी गो हेतै, ओ एते गो बहुत से बहुत 4 फीटके। अगर ओकर कच्छा फटि जेतै ने यौ, अपना पाइसँ नहि लऽ सकैए। कच्छो माइए बापके पैसासँ, लीड कलम ओनाहिते बस्ता टांगने पिट्ठी पर दुनूटा। अगर कलम अगर सूखि जेतै, कलम अगर सठि जेतै, तऽ बिना मम्मी पापाके पैसासँ ओकरा एगो कलम नहि खरीदनाइ पार लगतै। ओ छौड़ा कनगुड़िया उंगरीमे कनगुड़िया उंगरी फसेने आ लश्कर बाजारमे घुमैत देखलियै। ए रौ, जो बाप देख लेतो अभगला तोरा, तऽ बरगा हो ठठिया कोदारि से टांग दुनू काटि लेतो। समझै छी तू कोन काम कर रहली हँ? हैं, बरगा हो जाइ छौ कॉलेज पढ़ै खातिर, आ मासुका घुमा रहल हन पार्कमे। हैं, देखतौ तो चल आइ तोरा घर पर कहै छियौ। हँ, अहूँके छोटका भाइके बारेमे सुनैत रहै छी, ओहो छौड़ा पर ध्यान रखल करू अहाँ।